हमरा लेट भऽ जेतू नहि तऽ। हे सुन न, हाँ। निमन से रही है, बुझली? आ जे कपड़ा लत्ता देलियो से सास के दियादनी के दऽ दियही। आ की करबी बेटी, दूगो बोलियो कहतू तऽ सही जइहे। माय गे, हम कहियो नहि ओकरा सबके मुँह लागल बजै छी। हाँ, लै सही के रहिहे, झै झगड़ा नहि करिहे। होतै, ले जाइ छी, नीकसँ रहिहे। हाँ, टेम्पू वाला रोड पर ठाड़ा हो, बजा देने छियौ। होतै, अगला महीनामे हम फेरो अयबै। हाँ, तऽ फोन करिहे, पुगि जइहे तऽ, बुझले? होतै, जो। घर सुन भऽ गेलै, आब अकेले करती नहि निमन लगतै छलैया तऽ रमन चमन बुझाइ छल घर अङ्गना। आइ गई मनसा, जाइ छियै? हाँ, हम जाइ छी। हमर सास मारे फोन कर छलिया दियादनी। हम तऽ जाइ छी, आ तू कहिया जेबही? हमहूँ 2-3 दिन में चलि जेबो, एती हमर देवर लिया। ए होतै तऽ ले जाइ छी, हमरा लेट होइ होबो। होतै गई, फोन करी हमरा लग कहियो काल। हाँ। एकरा कतऽ चलि गेलै की जाने गेलियै। जटकी गा, जटकी घर छी गाय? कथी भेल माय, कैला ओतऽ बजै छी? तऽ कतऽ भऽ गेल फिरे छै गाय? बड़ी ने छली ओहि साइड। भनसा भऽ गेल? खानिया हमरा पकड़ा रहे छै ध्यान देने आ छोटकी के छी नहरा पठा देने तऽ ओकर बिदागरी कहिया करेबै? चिंता नहीं कर न, ओकरा फोन केने छै मतार के, कहलकै या आइए काल्हि ने पठा देबै। आब कहिया पठबै से नहि हमरा बुझल है। भागो तऽ भरि घर के काम करते करते हम छी तबाह भेल। ए बाप रे बाप, तऽ के बैठल खाइ है? तऽ बनते भनसा, रुकू ने, ओते कैला बजै छी प्या प्या? हाँ तऽ ठीक है, जो। हैं कहिया कनिया आबे है? ए देखा, ए देखा, कनिया आबे है। चलो बहिना, आबे कोनो कथू नहि एकरा खेनाइ। माय, गोर लगै छी। खुश रह, बढ़िया रह। आबि गेलै मतार, छुट्टी दऽ देलकै? हाँ, काल्हि आबऽ वाला छलियै तऽ नहि एलियै, कनिका काम छलै माय के। हाँ तऽ गेलै तऽ हलकल गेलै आ दलकल एलै। कथी देलको मतार जे दौड़ कऽ जाइ छै, दौड़ कऽ अबै छै? कहिया कथी दही से एहि बेर देतै आँय? कथी देलकौ? कैला गेल छलै हँ? देने है, सनेस देलकै या। कथी से? अहाँ लागी साड़ी आ दीदियो ला साड़ी देने है। ए साड़ी एहि बाजी देलकै या? तऽ के हम साड़ी से पहिने देखू ने। नहि नीक होतै तब तब गरिया कम सिद्ध कऽ देबै, देखा। नहीं माय, बड नीक साड़ी, हम देखलियै यौ। अपने गेल छलियै हम आ माय, दुनू कोई गेलियै यहाँ लागी आ ओकरा लागी साड़ी आनलियै पसंद कऽ के। लाउ ने। रुक, ई साड़ी यहाँ लागी दे। कते ललित नीक है। कलर है। एहि बाजी, एहि बाजी तोहर मतार दिल जीत लेलको। लू दीदी, ये ई देलकै या हमरा ला? हाँ। एहि बाजी दुनू के कलर ठीक देने है। हाँ, कते नीक लगतै ई साड़ी हमरा पर नहि? बड़ बढ़िया हे। हाँ, पसंद है। कनिका कनिका साड़ी राख, हम तुरंत के। हाँ। जाउ ने। ये हे, हमरा बड़ माथा दुखाए लगल काम करते करते, कनिका पानि लाबि दियौ ने। ठंडा? हाँ। होतै। ए अइले तैले मजा, आब हम तोरा चैन से कहाँ रह देबो? अते दिन से हमरा दुख झेलऽ पड़ल, अते काम धंधा पर करऽ पड़ल, ओहने थोड़े हम छोड़ि देबै, पेड़ के राखि देबै एकरा। आब देखबो तोरा, रुक। आब नहीं मजा अयतै। लू दीदी पानी। जे माय के बड़ी कुछ के प्यास छल गल लगल। बाप रे बा, कहते या गई अखनी तेहन समय है, 5 मिनट चाहिए, ऐसा दूसरा टाइम के मालूम। देखियौ तऽ हे, अहाँ अपना मतार के फोन कऽ कऽ कहि देबै जे एहि बाजी समधिनी बड्ड खुश हो। माये। हाँ। साड़ी तऽ बड़ नीक है, महज खोल कऽ देखियौ ना केहन है अथवा जा, सब। खोल नहि होतै तऽ ठीक है, होतै की। बड नीक साड़ी, हम सब देख के लेलियै या। देख के लेने छियै? हाँ। झलकै है। माय, बड़ नीक अहाँके मुंह देखाइ है साड़ी दने। कदिया कहिए कथी गए, तोरो मुंह दुखाय है? हैं? जे जते सबके मुंह देखेतै। साड़ी गई भीख मांगनी के बेटी ग, तोहर मतार हमरा कथी बुझैया? माय। भीख मांगे छी हम? ई साड़ी नहि, भिखमंगी सबके दिया वाला है से देखी। अहाँके देने हब। देखता आय, ये तिरंगा हमरा ला पठेलक कथी है? समियाना है? हाँ छे, कहीं के तोरा मतार के रोटी पर नून नहीं जुड़े है। कहियो आइ तक नीमन नुआ नहीं देलक, एहि बाजी देलक वह फटले खिड़कीदार, खिड़कीदार। माय हे, हम अपने हाथे गेल छलियै किने लागी, बड नीक छली। बचबै छी मतार के, बचबै छै मतार के। ए मतार के बचबै छै आँय आय गांव घर में कोई होते देना पेन्हला से साड़ी होता हला पठा देन गै दैया गै दैया गै दैया सोचने नहि छलियै सोच अखने जे हमरा भेटतै तऽ हम बेटी रोटी कऽ कऽ गरिएबै हम आँय लाज शरम नहि होइए निर्लज्जा लाज शरम नहि होइए लाज शरम नहि होइए एहने एहने साड़ी पठेलकौ आ मतारि गै एहने साड़ी जते दीमान आँय तो ओकरा से नीक खराब साड़ी हम पेन्है छी नहीं छड़ी औकात नहीं साड़ी दिया के तो नहीं दीतिए हम सब नहीं कोई एको बेर मांगतिए साड़ी ओहो देखा ओहो देखा कहीं ओहो होते फाटल तो घर हम यहाँ घर पर नहीं नहीं माई नहीं है फाटल हम देख लिया देखली हाँ नहीं दू रंग के भेद भाव गे छियाही गई अपना दियादनी आनले है कते चिकन सास काट गोरी है ओकरा ला फारल साड़ी आनले है आय लऽ कऽ जो मतार के दया ग कहिया ये हमर सास नहीं लेल के मुंह पर थूकल कौआ आरो साड़ी के पोने ला काटि के हम पठबै छी तोरा मतार के हमरा साथे बकतूती हे भगवान केना भऽ गेलै ई साड़ी तऽ कते नीक छलैया बाजी मायके फोन कऽ के पूछै छी गलती भऽ गेली कि कथी हेलो माय हाँ बेटी पुई गेली निमन से हाँ माय पुई गेलियो कथी भेलो अकेला कनै छै आइ गई जे साड़ी तू देने छली हमरा सासुला से साड़ी फाटल छलैया नहीं तऽ आ ये कतेक नीक से हम देख सुन के देलियौ पूरे उघार के छलियै नुआ देखने कतौ नहीं छलै काटल ये साड़ी ने भागो बड़का भूर छलैया हाँ तो कथी देखलक ये तो सासु मारे गरील के हमर दियादनी बड़ पिटलक हमरा ये बेटी ये कोई नुआ हो तो काटि दे ने हाँ तऽ सुन न नहीं कान तू चिंता नहीं कर नुए चाही न तोरा साउस के तोरा जे देने छियौ से दऽ दही ओकरा तू अयबे करबे फेर तोरा हम ओहू से नीक नुआ कीन कऽ देबो होतै माय ले राखै छी आते हाथ कते दुखाइ के केला नहीं दुखेतै आँय केला नहीं दुखेतै दवाई पानी खा के आयल छी पी के आयल छी तऽ नहीं दुखेतै हे कथी बजै छ तू आना आप अहाँ के खर्चा ला हम दै छियै पैसा हाँ। आँय अहाँ दारू केला पियबै छी हे तोरा के कहल हम दारू पी के एलिएगा ये बौआ एम्हर आउ तऽ हाँ बुझी अहीं कहू ई कते दिन से दारू पियै छी 5 दिन से पी हे जा 5 दिन नहीं 6 दिन से अहाँ दारू पियै छी हाँ। हमरा कहलक के कहलक कहू ना के उ अथी ललित काका नहीं ओकर पुतहु कहलकै ओहि दिन अहाँ दुनू कहाँ दुनू कथी के रास्ता में एना लेटल छलियै दारू हे भाग। 6 दिन से अहाँ दारू पियै छी उ छोट बात बजे काल्हि एक क्वार्टर मात्रे पी लिएगा जा देखलियै पिलहो ना देखलियै आय काल्हि से हम पूछै छी तऽ कहै छी हम नहि पिलियै हम नहि पिलियै अभी बात खुललै कि नहि खुललै काल्हि मात्र एक एक क्वार्टर तऽ कैला झूठ बाजै छी अहाँ के प्रेशर हाई है डायबिटीज है कहने डॉक्टर दारू नहीं पियला तब कैला पियै छी बाबू अहीं के स्वास्थ्य के लागि कहै छी की बौआ हाँ नहीं तऽ आब ई आदत लागि गेल है ना आदत छोड़ाओ बुझलियै तऽ अच्छा ठीक है आब नहीं पीबे जाओ खेत में जौन सब काम करे छै ओकरा देखू कनी अहाँ अथिए में रहब छाहे में रहब गाछी लग आ छत्ता बाहर में छत्ता लऽ कऽ जाओ देखलियै बात केना उगलवा लेली पेट के बात केना निकालि लेली हाँ ये भुजिया तो बड़ चालाक छी आइए हैं चलू ने एक जगह कतऽ नचना तो पर गाछी लग गाछी लग हाँ एगोरा से आरो मुंह के बात खोलाबऽ के है की केकरा से चलू ने कहै छी चल हे ये हे बकरी के भगैली ओइला से आब तऽ चिरा देब हँ खेत लगला धरै छियै से ए ककरा आशीर्वाद दै छियै वहाँ देखियौ ना देखियौ ना केना करै है रगड़ा आदमी सब छोड़ दियौ छोड़ दियौ छोड़ दियौ केना है ओते केना पिताइत रहै छै आरो मोटा जाय की कहू पित लहरा दै है आदमी सब पित तऽ हमरा अपने लहरैत रहै अहाँ के कैला पित लहरैया हमर दियादनी है ना संगे तऽ नहीं है दूरे है लेकिन दूरे से बांध चलबै है हमरा झगड़ा लगैत रहे कथी कहै छियै हमरा देखो नहीं सकै छी हम अपन दियादनी के लिए हमरा तऽ अपने नहीं सोहाय है तऽ यहाँ सबके कोनो आइडिया नहीं लगबो आबैया लगैने छलियै कथी हमर ससुर के जे खाना दै छलै ओहि बाजी आयल छलै तऽ ओ जे खाना बनेलकै ओहिमे नून धऽ देलियै मिरचाइ खूब धऽ देलियै बारे गाड़ी सुना देलियै आ एक बाजी कथी केलकै अथी ओकर अथी मताइ साड़ी धोती देने छलै ने हाँ हमरा ला साड़ी एक कुर्ता सुबाल के कपड़ा बाबू ला धोती तऽ धोती जरा देलकै माय हमरो दियादनी जे ओहि दिन गेली ने अपना नैहरा से तऽ साड़ी लऽ कऽ एली तऽ हम अपन वाला साड़ी नीक से राखि लेली आ माय वाला साड़ी के काटिते देलियै फाड़ि देलियै चलिए हो ई तऽ छलै लहरा देले ओते दिन से हम अकेले सब काम करै छलियै पेरा गेल छलियै नहु लऽ कऽ से ओ दाइरे देलियै अहाँके नौ तऽ कैची के काम करी हो यार अहाँके बोली तारे तरवार के काम करी बोल देती बोल देती तो साड़ी अपने चर्र हो जाती फाड़ देली न तऽ माय ओकरा मारे मार मारलक अहीं फाड़ने छली ना हां तऽ के हम छली फाड़ने ओहिसे पहिले एक बार आरो एहने कांड भेल छल से अहीं कहि दे छली हम छली फोड़ने गिलास के हम छली फोड़ देने के बटूत किरना कऽ लेली केना कैची जकाँ फाड़ि देली गे मोहरक धोची हम एक के मग में हम कपार झाड़ि देब हम दोसर के घर बर्बाद करब बड़ चिकन लगै है आ तो तोरा नहिरा से कथी आयल है हमरा आँय कथियो बाप देने जे दै है तकरा तो जाके ना करै छी झूठो फूसो के लड़ाई दंगा तो करबाबै छै के धोचियाई आँय खा खा के मोट भेल छै सिलौटी जकाँ कपार हम झाड़ि दै छै धोचियाई के हमरा लोक सब कहै छल हम विश्वास नहि करै छलियै आखिरी हम ही फाड़ि देलियै लोग के यहाँ दुनू सौतीन कहलक ये ना यहाँ तऽ कतौ बास नहीं होतै भने साय घर में जाती तऽ ये रास देतै बोलो छोरा के नहीं है दुनू गोरा मिल के चूर दिया हम हां कहलियै, मारियो ना हमहू मारबै हां तऽ कथी मारियो ना गई मार गई ओ बाबू आ, गई दिया, गई, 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 ओ बाबू ओ बाबू गई दिया, ओ बाबू, गोर लागै छै, आइ, आइ, काम कर, भैया, गोर लागै छै। दोसर के बेटी कथी आय दोसर के बेटी फेकल है तू मात्र छी बढ़िया गे ये अपन आदमी थूर रहे होते एते लाज लगते तारा टोलबैया से थूर बेलिए हुआ गे निर्लज्जा तो तेहन कुकर्म केले है ना कतो ने तोरा बास होतो हां आँय एकरा से लाख गुना नीक हमर उ पुतहु है तऽ नहि ओ कते इज्जत करी हे काकी कहियो ने अहाँ सबके बारे में गलत बात कहलक उ छन्नरी मौगी दै है ओकरा आ तै पर उ हमरो से रहे गाल फुलेने रहे है तऽ नहि माई उ नैरा चलि गेलै सब काम हमरा करऽ त सब काम ऐसा पहिले नहिरा कैला गेलै तोरे उ छनर पर गेलै ना आइए तऽ जहिया ओकर बियाह नहि भेल से सब तऽ अहीं करै छलै कते खुशी खुशी करै छलै आब करऽ मे कथी होय नहीं कन्या या भन्ने खोल देला आब छोटकी के कहबे तो हमरा लग में रह बैठल ई धोतिया है सब पूरे काम कराय माये हां सजाई मोटाइल है छी हमरा बुते कोनो कोनो काम सब नहि होय के ना। सुन ना काम करबे तब ने लटबै हां जो फायदा है जब जो काम कर करू। जो जो काम कर एक्सरसाइज सब जते निमन का एकर साड़ी है सब में हम जाइ छियै काटे वाला कहू त केना ओकरा बात सुनेल ए अहूँ ओकरे जकाँ करब तऽ अहूँ ओकरा में कथी फर्क भऽ जाइ हमरा आँख ने धूल झोकने छल ई धूल आ बुझली ना तऽ ओहि ओ पुतोह है ना ओकरा प्यार करू बहुत सीधा है कि एकरो प्यार करू ई बकली है कथी कहै नहीं छी नहीं एकरा बुद्धि प्यार नहीं है एकरा दुलार करबै आ ओकरा प्यार करबै हाँ हाँ सुधार बुझलियै देखलियै पेट से जे बात निकाले वाला टैलेंट है ओहिसे कते फायदा होय अपना सबके हाँ। सबके घर तो बसले ने चलो आब दोसर जगह जाइ छी पेट से बात निकालो।